कते जोर मैया हमरा पेट झड़ी छौ या कहे की कहबो हमरा पैसा केना के खर्च करबी पैसा रहतो फेर ओते तब ने के छै हमरा कमेना मैयो तहूँ बूढ़े छी हम अपनो बेमारे छियै एकटा एकटा के टाका जमा करबै तब हेतै कहने रही तोही बौआ रे जो दरभंगा तऽ गेल रहियो ने तऽ ओहि बीच डॉक्टर कहलकै से तोरा गड़बड़ी छह कनि बेसी पेटमे गड़बड़ी छह तोरा लीवर तीवरके टेस्ट करऽ पड़तै केना की फिलहाल तोरा सब सबसँ बेसी जरूरी छह तोरा पैखाना टेस्ट करऽ पड़तै ओहिठिना हम देखबो केलियै तऽ कहलियै यौ टॉयलेट तॉयलेट कहाँ छै सर कहलकै एहिठिना टॉयलेटके व्यवस्था नहि छै एड़ी वाले एड़ी वाली हँ ये आबै छी यौ बाप रे पेट में तऽ एहि कता से ओहि कता जाइया ओहि कता से ओहि कता आबै कथी कहै छै तते पेट झड़ल ये छवा कनि दाबि दिअ ई सब टेटाइया बड़ी जोर। कते पेट झड़ल यऽ से देखै छियै आ नारी छुबियौ तऽ देखियौ तऽ सही हम पूरे कमजोरे भए गेल छै एक हाथ तर जाइ छै एक हाथ ऊपर जाइ छै हम अहाँके कहने छलहुँ ने एहिठमा खाली डॉक्टर सब टाका ठकै छै पैसा कहलहुँ एक बाइक दरभंगा चलि जाउ तऽ नीकसँ देखा लेब बहुते मन खराब यऽ ने यौ बड्ड मन दब छै बड्ड मन दब जाउ ने तऽ एक दाइ ओतै आओर कथी कथी कहना छल गेल रहियै अगिला पाली कहलकै पैखाना लए कऽ आबै लए टेस्ट करबै लए ओहिठिना टॉयलेटके नहि छै नहि छौ तऽ टॉयलेट के व्यवस्था एहिठिना से कहलकै लए कऽ आबऽ पड़तै एतै से लए लिअ तब जायब ओरियना तऽ छलियै मनमे रहै आइए बहरे यहाँ ये ऑर्डर दए देलियै चलि जेबै नहि नहि पहिने जचा के एबै तब ने यौ अच्छा, नहि नहि, तऽ नहि। सब दिन एहिना रोगी टेटाल जोका बैसल रहबै से हेतै अपन शरीरके तऽ अपने चेक करऽ पड़तै करऽ पड़तै ने तऽ नहि, नहि, यौ, कुछो- हम कुछो रुकू नहि ने छै। आबै छी कथी कथी नहि आब कनिए खाय वाला भाँज करू गरीब आदमी कतऽसँ ओते रुपैआ खर्चा हेतै करतै हम अहाँके खाइयो वाला चीज दए दै छी बुझलियै पैखानो केना पनिक मे राखना छी कए कऽ ओहो नहि यौ आबै छी लए कऽ रुकू 4 बजे के बाद ओ इंडिया मे महा अथी होइ छै लूटी आया ई लिया ना कनि अलगे राखू ना बाप रे बाप एना के करै छी लिया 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 राखू राखू और नाश्ता दिलाबै छी रुकू ना ना यौ बाप रे बाप ओहिमे सब बाप रे बाप रे हमरा लगलो तोरा दम फूलऽ लगलो हैया ई लिया हम दै छी ई कथी लागलो छै यौ अरे ओहिमे बान्हि लेबै रहऽ दियौ रहऽ दियौ तऽ बान्हू बान्हू जल्दी बान्हू बान्हू जल्दी कते दिन से रखने छै नहि रखने छै बाप रे बाप। कहबो नहि केलकै अहाँ ए भगवान समूह आबि गेल हो बाबू हो लिअ जल्दी लिअ जल्दी लिअ और एकटा बात एकदम सुनि लिअ कहै छी कोन चलि आयल अखनी रहू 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 एकरा सब नहि हेतै आब मम्मी दए दै छी रे हम फसाबू रहू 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 हाँ हे भगवान देह में नहीं ये कथी भेल यौ? बाप रे हमरा तऽ चक्कर देल करैया चक्कर देल करैया हे कते भगवान। पेट झड़ैया ई बाते नहीं पूछू कट होतो कट होतो निकलैया सोच एना सुनू कहै छी जायब तऽ नीकसँ जायब बुझलियै मगर खाना देना छी ने हाँ खाना जे खायब ने तऽ सुतब नहि यदि सुतब तऽ खाना नहि खायब खाना खेबै तऽ नहि सुतबा नहि नहि खेबै तऽ सुति रहबा हाँ तब सुति रहब लिअ हेतै मगर नीकसँ ध्यान देबै तब हेतै जायब हेतै रहू रहू जा दिअ आ घुरि कऽ जल्दी आयब समयो मोटा मोटी साँझ पड़ल जाइ छै रौद लगैया लड़ऽ नहि सकै छियै जहने अन्न खाइ छियै ओहने निकलै छै आब की करबै भूखो लागि गेल छै आइ एहिठिना विश्राम करबै पूर्वा बहै छै से डायरेक्ट चलि आबैया एतऽ नाकेल आ एहिमे खाय पियै वाला छै भाँज खा लै छियै कहलकै कनिया खायब तऽ सुतब नहि सुतब तऽ खायब नहि भूख लगल छै खेबै नहि तऽ जीबै केना खा लै छी आ कनि मोन अस्थिर भए देखियौ कि काल्हिओ खाय पड़तै पैसा तऽ नहि छै ओते कनि मनि छै बुढ़बा बोली से बाप रे हुकले नींद गेलै कहना छै खायब तऽ सुतब ने कनिए सुति रहै छै सुतलो रहबै जगलो रहबै कनिए सुतबै कनिए सुतनासँ नहि कोनो बात हेतै एकरो बगलके राखि दै छियै बड्डे गिन हेबे करै छै कनिया सुति रहै छै जगलो रहबै आ सुतलो रहबै अरे बाप रे बाप नया आदमी के देखे छी कतौ कुछो न साफ फकटिया आदमी बुझा पड़ै छै अरे बाप सेंट कथी के आबै छै बड़ा सुंदर चीज के पैसा कौड़ी तऽ जैसे छै ने कतौ किछो न खत ओ बाप रे बाप सामान तऽ एतऽ राखने छै अरे तू सामान तऽ एतऽ राखने नहि भेलै पैसा तऽ की भेलै खाइए वाला भेलै बोहनी तऽ भए जेतै ने थेरी गेलै तेरी अरे बाप रे बाप अरे के छै रे के छै रे रुक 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 अरे रुक रे रुक रे रुक ने रुक ने रे रुक ने सबटा खा जेबही रे अरे उ खाय वाला नहीं छियै रे खाय वाला नहीं छियै रे कथी छै तऽ ई तऽ पैखाना छियै रे तू तऽ सब मेहनत हमर पानि कए देली ओते दूर घर से लावल अरे पैखाना छियै दरभंगा जाइ छलियै जाँच करबै लए सबटा तू खा गेली रे कहलियै सेंट दै छै बड़ा नीक ई पैखा सुंघी तऽ पैखाना छियै आ देखी देख एहन एहन जमाना छै पैखानो तक नहि छोड़ै छै जा आब हम कथी लए कऽ जेबै जाँच करबै कह आ कोनो ठना टॉयलेटो नहि छै जे झड़ा फिरबै आ टेस्ट करेबै बड़ी धर्म संकटमे दए देलकै देखी घिनमा घिन कए कऽ राखि देलकै।